नमस्कार, हम राम खेलन। नमस्कार, हम दुलारी। तऽ चैनल के सब्सक्राइब जरूर जरूर करबै। अहाँ लाइक कर दे। गे जल्दी चल ने, बच्चा के रौद लगलै, समय नहि देखै छी, खराब छै रा। बाप रे बाप, एहनो लोग है छै, नित्य राख ने ओतऽ जाल ने छाहरिमे। देखी तऽ कारी झापर भए गेलौ ने रौदमे। एकटा छतो जे देने रहियै सेहो ने लिए लगली। आ कहली सब चीज बैगमे के धए देने छियै। बाप रे बाप, ले या तऽ दे ले, मुँह कान धो ले। देखो बाबू, कतऽ घमौरी निकलि गेलै। हे, निकलतै ने, रौदमे एलै है तऽ निकलतै ने। तोरे तऽ ताकै छ। देखी तऽ ताकतै ने गे। लगा ल। ए, दादा केहन छलो पैटर्ना मे ना एना लगै छलै एको रत्ती ओहिठिना। ग पानि तानि एक रत्ती पियै छै तऽ पिया ने दही गे। केन अभी केन है जे हँसै छै केहन खुदुर बुदुर। चल आब, आब जाइके नहि छै, बुझलिही ने? नहि जवाब। हँ, आदमी ठीक नहि छौ एकोटा। नीक छै। दुनू बापूतमे कोइ नहि। की खले जी? ओकर तऽ अंगना घर नहि नीक छलै, तकर छ। देखि दै छै ने, आबिते आबिते केना केना करै छै बच्चा खेलै लए। यौ दे ले खेला। एन्ने माथा घुरू, एन्ने माथा कुड़बुड़ कुड़बुड़ कुड़बुड़। यौ बड़ी नीक लगै छै छोरी, बुझली ने? छोड़िए चौके। हँ बाबू, छोड़िए। तऽ घमौरी से तऽ एकदम लाल भए गेलो देह के। जा ले ने, एक रति अथी ने कए दही, मुँह कान पोछि ने दही, रौदमे छै ले है। लए जो वन, दौड़ लए जो वन, घर लए जो, पंखामे बैठिया। तोरे ससुर जकाँ नहि छै जे लाइन बंद कर, बिजली बिल उठै छै। सबेर घरे चललियै से घामे घमौत भए गेलियै, रौदसँ देह जारि देलक। देखी कते सुन्दर लताम छै, टूटि कऽ गाछ फड़ल हेतै। एबरी तऽ कोन एहन गाछ छै जे नहि फड़लै से? कथी लए बुढ़बो नेने एतै बैगमे दूटा चारिटा तोड़ि कऽ? हमरा सबके तऽ नेमान नहि केलियै लताम। आ सुनै छलियै जे कहै छलै हमरे परिवार जे बड्ड मिठगर लताम छै, खेलियै नहि कहियो हम। एकटा अखनी नहि तोड़बै, आबै छै तब तोड़बै। रहबै दू चारि दिन, अखनी नहि रहलै, आब झकड़ि गेलै। नहि छै, पातर भए गेलै, बहुत पातर छै। छै ने घरमे? जाओ। बाबू, एते लताम रहे जरगर फड़ल तऽ नहि पठा देला हमरो लग। के जेता है कत हमरा रहले जाय वाला? एक तऽ जाइ छियै तऽ तोहर बाप ओहिठिना तना तना कूदा लगै छै। हमरा आरके मनुष्य नहि छियै हौ? बच्चा कोना छै? बच्चा के कोनो ने लए गेलै है एखन दैया। अरे हमरा एको रत्ती नीक लगै छल ओहिठिना। नीक केना के लगतै धिया पुता बड़ा? तोरा बाप के जे अखनी नीक लगैत है तऽ से बाते छोड़ि दह। जाय तऽ ओंगरनिया मारैत है तऽ अथी बा सिगरेट धुलैत है। हम बैठा छै ने, केना छै समाचार पाती? समाचार जहिना रहै तहिना छलै, लेकिन ओहिसँ दोबर खराब छै एखन। की भेलै? बुढ़वा के मुँह छूटि गेल छै, बहसि गेल छै। आब देख तोहर, हम जे कुछो कहबह तऽ कहतै सिखबै छै। तोहर बुढ़वा नहि छ ढंग के आदमी। से तऽ आब बुझलियै। कम से कम ओहे निथबल तऽ ओ नहि भेलै, काम तऽ कए सकै छै हौ। काम चोर छै, काम चोर छै, ओ मेहनत करै लए नहि चाहै छै। कम से कम जे आप जतबू सुधै छै ओतबू करतै तब ने। आ खाली ओकरे धिये पुते गप पेड़ै छै, हे ई ला, हे ऊ ला। हे, मनुष्य छै ऊ? और ओहि तो हम कहै छियै कि नहि करै छी बाबू कोनो काम तऽ नहि कर, हमरा दुख नहि यऽ, लेकिन तू और हेबो नहि करी ने गो, तते अड़बैत रहै छै ने बाप। बहुत बढ़िया आ रहा बा, लेकिन तोहाँ जे काम कए के एले छहो तऽ कम से कम एक क्षण हे जीरा लए कनि माले के पानि दिह, घासे दिह, सेहो नहि। कत्ता गेल रहे बोले लगे बच्चा? आ रह तोरी में। एहने छलै, एहने छलै 8 दिन में देखत। एको रति काजर के टीका टीका देना छै सब। नहि, नगर तोरे गुजरे के रंग रहै छै हे? तोहर लाल बाप छै, के सब नजर जे खराब बोलै छ, एहिठिना ककरो नजर नहि, ओ सब कुछो न छै दुनिया में। गेल रहियै तऽ बाड़ी में बैसल भाड़ा। हवामे गेल रही तू। हमरा एक छलै 8 दिन से रहियै हम ओतऽ गाममे, लेकिन हमर आत्मा तऽ यही ना रहै। आ ओकर केना हेतै कुंभकर्ण महाराज? ओकरा कहियो ने खोज पुछारि केलकै हैं? जे हरो जाके देख अभी बच्चा केना छौ, परिवार केना छौ, कोई मतलबे नहि छै ओकरा। आब भरि तार लैत हेतै कठौत मे। नहि, आब हमहूँ एलियै, हम कहलियै एहिठिना रहबै हम एखनी 6 महीना। पीस पकड़ैत हेतै, पीस पीस। खेला हम तऽ पानि हेतै यार, के ओते करतै नोरपा? हम तऽ कहै छी ओहो ने कहीं दुलकी देना चलि आबै। एकटा चीज छुटि गेलै घरे मे ओहिठाम। कथी? आ मौस जे एक पौआ पानि भर लटकने रहियै। छोड़ू ने, एहिठिना ओते भए जेतै, एहिठिना छै कमी। आ उ नहि सुख कहन हन दन दन बाछी नहि सुखतै उ बुढ़वा। आ से अपन तोहर बना बाप के के खेतै। नाक छते। हँ, उ तऽ सुंघितो सुंघितो पहुँच हँ, जेतै। उ हमरा नहि कहऽ पड़तै। लेकिन आब नहि खा पाबतै, जहिना खेना रहै ने तहिना आब ओकरा झड़ै के समय आबि गेल। तोहर 15 दिन 1 महीना एहिठाम रह ने, उ अपने फिट भए जेतै। ओहिसँ बेसी एस्टीमेट कए के आयल छी। भेलै ने। 6 महीना हम ससुरारी मे रहबै। रहऽ जब तक पड़तै। हमर बच्चा नहि एक रति नमहर हेतै, ओकरा नहि मन नीक हेतै, तब तक हम नहि जेबै। ठीके छै, कोनो बात नहि भेल हँ तऽ आराम करब, बैठ, खाना पीना खा। खेलकै ई खाना? हमरा आरके खेलियै ने। हम तऽ अखनी नहि खेबै, खाए के जल्दी। अहाँ सबके भनसो भात हमरा अपने करऽ पड़ै छलै ने। ओ बुढ़वा कयल धायल खाइ छलै ने, ओकरा पुतहु छै कि नहि छै ओहिसँ मतलब नहि। तोरी बाला के तोहर तऽ छोड़ि देतह, ओकरे से करबै तऽ। 2टा 3टा आलू देने रहियै आ एते सन सोयाबीन आ ओहिना पानि टूटू देने रहियै, ओही वएह संग खोराकी, लेकिन घटलै नहि। ओ नहि बुढ़वा घटत, जा जीता ओ खाट पकड़ि लेतह तबे कोइ नूनो टा दए कऽ ऋण के दए दै छियै ने तऽ हँ सूत कऽ बैठ जाइ छै। आ कोन बोझ अगिला जन्म के कुंभकर्ण रहै कि की रहै। खायमे तऽ हम मानने छियै ओकरा, जा आब हमरा नमरैया चिन्हैया आब विचार करै छियै तऽ ओ 2 बार 3 थारी घींच लै। की जते बजै छै तते होश। अरे बात पकड़ऽ लगलै ने। हाँ, 8 बात- दिन से जे आब भाषा टीका है के बुझि गेलै ले ने। ततबा नहि करी। की कहै छौ नाना, की कहै छौ? बुझै छै कम ए पानिओ तऽ ही ने एक लोटा आनि कऽ। ना, हम की हेतै, पानि गरम छलै, हमरा कपड़ा तपड़ा मन के खोली। नहि कोनो बात, खोलऽ ने बुढ़वा, आब जतऽ ओहिठिना दुनिया से पार छ आब। हाँ तऽ ओ खाइए खातिर। खाइए खातिर जेबे करतै, ओकरो एक समय नहि तोहर चाही। गप सब कर, हम चलि आबै छियै। ए आब ओ मन हलुक भेलै, ठीक भेल? नहि, कहाँ भेलै। ई कथी छै? 6 महीना वाला दुख छियै। साधारण एकटा ऑपरेशन के लिए, ओहि ऑपरेशन के कहीं गिनते है? एते एते दिना एक तकलीफ करबै तऽ केना जीबै हम, से कहू तऽ? एको रति विचार नहि करै छियै हम मनमे? कथी करब, कहू तऽ? ओते काला काला महग वाला दवाइ सब लाबि के दै छियै, 25 25 सए टका के दवाइ एक खेपी मे लाबै छियै। 3 3 खेपी लए गेलियै डॉक्टर लग आ तबो कहै छियै हमरा दुखाइते छै। नहि ठीक भेलै तऽ हम की करब, कहियौ ने? हम तऽ कहै छियै भरि भाउन ताउन नहि करै छियै अहाँ तऽ। भाउन करै छियै, कहै झगड़ा करै छियै सब करै छथिन। या जकरा होइ छै से बुझै छै। कहै छै बाजी जाने परसौती मरम, सएह बात छै। की दुख, कोनो छोटको दुख छै तऽ ओ दुख छी। छोटका दुख छै यार, एहिसँ बड़का कोन दुख होइ छै? कोन दुख होइ छै छोट आ कोन दुख होइ छै नमहर? कान के सब बरबरे दरद सबके एके रंग होइ छै। दरद सबके एके रंग होइ छै। लेकिन एते दिना नहि रहै छै। दरदो छोट नमहर होइ छै। अरे नहि जेबै, यही ना रहब, कोनो बात नहि छै। हमहूँ रहबै 6 महीना यही ना, लेकिन एक रति हँसी खुशी हँ ठीक भए गेलै, मनमे कनि हुबगर हेतै, आ ठीक भए गेलै से सोचबै। बच्चा बकरल के? कतऽ बकरल के? हैया हाथ में एक ताइए। हँ गया, रौदमे लए कऽ घुरैत रहै छियै तऽ ओकरा जनेतै नहि रौद? हँ। हाँ, ले कऽ कहाँ गेलियै बच्चा करा? कतऽ कहाँ से एलै तऽ हमरे पै कऽ बकरल का? रौदमे लए कऽ सौंसे अंगना बुलल पड़ै छै, पाइ कमेना फुरै छै। लड़का मुँह तू धो जा बच्चा जो ओ धोला। दबाइ तबाइ छै कि सठि गेलियै? दबाइ ओ अथी छेबे करलै, गोटी से मलहम। मलहम सठि गेल या। सठि गेला? के लाबि तऽ कहै लए नहि बाबूके सठि गेलै, लाबि दैतियै ने। हम अहाँके कहाँ कहै वला रहबे करू, फोन कए कहलियै। लिअ तऽ हम नहि अयबै एकरा हम नहि। नमस्कार, हम राम खेलन। नमस्कार दुलारी। नमस्कार, हम दसन। नमस्कार, हम रामचंद्र। यदि ई वीडियो अपने सबके नीक लगल तऽ चैनलके सब्सक्राइब जरूर जरूर करबै। अहाँ लाइक कर दे आ शेयर सहित करब। आ कमेंट लिखे ले नहीं बिसरब। बिसरब नहि। जी नमस्कार। धोती झाड़ि कऽ। अगर अहूँ सब चाहै छी नया नया मैथिली वीडियो सब देखे के लेल तऽ मैथिली शान यूट्यूब चैनल के जरूर सब्सक्राइब करी और साथ में रहल बेल आइकन के जरूर डोलाबी।